रिश्ता के जान। अहाँ सुतू, हमरा कनि काम है अबै छै। मनसा नहि, बैठ। बैठू। बैसू, कहानी सुनो। कहानी? पहिने अहाँ सुतू न, आइ भरि राति अहाँके हम कहानी सुनाय। हाँ, कनि काम है, कऽ के अबै छी, ताबे सुत हमर राजा ने। आइ कोढ़ी पकड़ नहि छोड़वला छी। जेहने हमरा दीदी के मारलक ने, ओहने बदला हम ओहि कोढ़ीबा से लेबै। तू आइ गेलै, तोहर खेला खतम। मनसा, मनसा। हाँ, यही लग छी। कतऽ चलि जाइ छियै? अहाँके छोड़ि कऽ हम कतौ जाय वाला छियै? अहीं लए रह। कतौ नहि जाउ। अहाँ हमरा बड़ प्यार करै छी ने? ई कहऽ वाला बात है? हमहूँ अहाँ से बड़ प्यार करै छी। कुत्ता कमीना, तू हमरा दीदी के मार लगा, आब देखी तोर मौत। कुल्लू ज्यादा तोहर खिलाफ खत्म। हमरा दीदी के तू तड़पा तड़पा के मरने छला, अब तू तड़प तड़प के मर। खून के बदला खून, हमर नियम ये है, खून के बदला खून। महाराज, महाराज, एना जे बैठबै आ किछु नहि बोलबै तऽ केना हेतै? समस्याके समाधान तऽ करऽ पड़तै ने। कथी कहियो सेनापति, तऽ हमरा माथा काम नहि करैया। मन होइया के करू नहि करू, कोन गाछ पर जाकऽ ठकरा कऽ मरि जाउ, कुछ नहि फुराइया हमरा। महाराज, राजा जब मर जेतै तऽ कबीला के राजा के रहतै? तोरा बुझल हौ, हमर राजकुमारी ओहि मानव से पसंद करऽ लगलै, प्यार करऽ लगलै। नहीं महाराज, एहिमे मानव के कोनो गलती नहीं, एहिमे गलती है राजकुमारी के और केकरो नहीं। तो ई कह न, ओकरे ई गलती छुपाबऽ के लेल हम जे है से ओहि मानव से बियाह करऽ के एगो प्रयास केलिए। महाराज, किछु तऽ करऽ पड़तै जरूर। आब कथी करतै? हमरा तक बुझा नहि रहल अइ जे हम कथी करबै जे राजकुमारी ओकरा छोड़ि देतै। महाराज, हम एगो गप कहू? की? कहलियै राजकुमारी के और ओहि मानव के बियाह करा दियौ। इम्हर इम्हर, एहन सुंदर आइडिया तोरा देलकौ के? खबरदार, कोनो बात एहन बजबे तो तऽ वही कारागार में तोरो थुनि देबा। महाराज, हम तऽ कहै छी उनारी के आ राजकुमारी के विवाह करा दै छी। इम्हर इम्हर, ई सुंदर विचार तोरा एतऽ से। हम बुझि गेलियै, हमरा लगमे सबके सब जंगली जानवर सब है। नहीं महाराज, सबके नाम नहीं कहू। अच्छा, तो तोहर विचार से की होबा चाही? हमर विचार था मानव से राजकुमारी के दूर कर दू। तो दूर होते के ना सेनापति? से अहाँ सोचू। से तऽ तो सही बजै छै, लेकिन एकर उपाय ठीक है। तो सब शांत रह, सोचऽ के जिम्मा हमरा दऽ देले ना, हम ध्यान से सोचै छी। महाराज हम एगो बात कहू? की? हमरा विचार से हाँ। वो दुनू मानव के हाँ। मार दियो, खत्म कर दू, तब तो राजकुमारी नहीं पड़ते लोग पीछा। सही जवाब। जी महाराज, सही बात कहल के सेनापति जी। आय जो तोरा सबके हम कहै छियौ, ओहि मानव के पकड़ के घसीट के ला, यह ला आखिरी उपाय छौ। जो जो हुकुम महाराज। हु हा हु हा हु हा हु हा हु हा हु हा हु हा। ई राजकुमारी के अयला से हमरा कबीला में एहन बड़का बड़का कांड हुआ लागल, लेकिन हर से जे कि मानव जे है जकरा से शादी करऽ वाला छलियै, जचदा जचदा अखने तोरी नहीं गेलै, कतऽ जाकऽ मरि जाइ है, सुतऽ चलि जाइ है, के जाने गेलियै। कहते या गए कतऽ छलियै मनमे लगैने जे कखनी कलुआके मारतै, आ कलुआके जे मारतै हमरा खबर एतै तऽ छाती हमर एते चौड़ा भऽ जेतै। लेकिन ककरा खुशी कहू, ओ छौड़ियाके छुट्टी दऽ देलकै आ हम कहलियै दुनू प्राणी रहब नाचब भरो राति। मौगी तक तते गरमायल है, जाते देरी डाइगर भोंकि देतै, छोड़तै नहि। लेकिन ई मर्दबा अबै तब ने खुशखबरी सब कहिए, किछु नहि फुराइए, दिमागे नहि है ककरो ये करत। एहि काम करत देखी देखलही भेलै। बाप रे बा, सबटा दाँत बाटे हवा लीकेज भऽ जाइ। अइ मर्दबा अयबे नहि करे, हाथ काम करऽ के चढ़ छूटि गेल। आ जहियासँ नौकर चाकर एलै तहियासँ हमरा ही हेबे नहि करी। जमे पित लहरा के धरल खुशी के मूड नहीं हमर देखऽ चाहैया गानी वाला। जखने बुझतै जो बुढ़िया आइ खुशी होतै तऽ वैर मारे हे, वैर मारे हे। लेना देबो धिपले धिपले लोल से हटा कऽ लोल से सटा कऽ देबो वहाँ खसुआ कह के नहीं बनेबै खाना। हम तऽ बाट तकै छी कखनी खबर अबै, कखनी के कहै जे कलुआ मरि गेलै, हमरो जान बचत फोटो खिचने। सार मंगनी ला रसीली के छुट्टी दऽ देलियै, ओकरा छुट्टी दऽ देलियै आ घरमे नहि देखै छी तऽ नीके नहि लगी। मन करे कतऽ जाओ से कुछ नहि फुराइ, घरे जेबै तऽ घरे नीको नहि लगतै। आ जीत बड़की बूढ़ी दाँत वाली झूठे कहतै भै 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 करैत रहतै, जे दिमाग पकड़ा दैत रही। जहिया से ई छौड़ी भेटलै तहिया से तऽ बुढ़िया के बोली तऽ एको रत्ती सोहाइ नहि। मन करे साड़ी कतऽ जहर माहुर खा के सुता के मारि देतियै। आब करू की, घर वाली हम मारबो करबै तऽ सेहो नहि हेतै। जाइ छियै घरे, जे हेतै से देखल जेतै। मर अभी तक खाना नहीं बनलै। नहीं कहाँ बन कथी कर कथी कर रे? गाड़ी वाला कहे को तोरा श्राद्ध करे छलियौ बा, तेहन जरना हो पत्ता वाला जे तू जरबे नहीं करी। तऽ कथी? तऽ ढौआ लऽ कऽ कथी ने कथी कऽ देलकै। हम की केली? बुढ़ेला के तो पैसा तू उड़ेला ने। उड़ेलियै नहि, जमा है। मरबे तऽ लऽ के जेबे। केहन ये आदमी है ई गाय, हाँ जोर जबान जकर जे हमरा धक्का मारी। रोबै के हाय गे। हाँ? तू अभी जर जवान छियै, बुढ़ारी में चल गेलियै, कहै छी जर जवान छियै। तऽ कथी कोन हमरा में जर जवान के कमी नहि महसूस होइ है? चलै छी, बोलै छी, गबै छी। आइ गोला नहि करू ना। सुन न, एगो बात कहै छी। पहिले कहबे नहि केलकै, कहै छै, कह कह ने। कते धरफड़ छी अहाँ? कलुआ के बारे में पता चलल कि नहि? के कहाँ पता चललै कथू? ओहो मौगी के देतै तऽ नाना से भेंट करा कऽ बड़े अपना आप के खूंखार बुझै है, ओकरा बुते कुछो नहि होइ। ई उहे हाफ सिलेंडर आ कतऽ गेलै सार कलुआ फुल सिलेंडर? हम ब्लास्ट देतै, हाफ सिलेंडर उड़े जेतै। हम तऽ भगवान से कहै छियै, हे भगवान, दीनानाथ के हाथ उठा कऽ कहै छी, कलुआ के जेना ने तेना मर्डर कऽ दू। ओ जे मरि जतै ने तऽ अपना सबके ढौआ के खोजो पुछारी मौगी नहि करतै। ई बात तऽ सही हैं? कह। नहीं तऽ कहियो यदि टोल के लोग कहतै के बेचलकै, के बेचलकै, सोच कलुआ सब हमर नाम कहि देतै। ई बात सब छोड़, तोरा केना मालूम भेलो आइए मारते कलुआ के? अहाँके जान गेलियै, हमरा मनसा कहने रहै, हाँ। आइए के टाइम देने रहै जे जबै आ ओकरा मर्डर करबी। हम तऽ से से सुराख रखने छियै, से बाते छोड़। जे ओ तऽ चिचियतै तऽ एहन यदि दिनमे होतै तऽ ओ फोन कऽ कऽ हमरा ओकर चीख सुनैती। आइए के बात है। देखियौ ने, हमरा किछु नहि फुराइए। हमरा तऽ राति भरि नींद नहि होतै, कखनी मारतै कखनी नहि, ताहिके लागी केना रहबै? सेनापति, ई हटा दिया। हाँ, हटा। आप कथी करबै आइ? पकड़। चल।